सुति रहलू। नींद आँय? लागि गेल छलै आ ओ जे ठकुआ के बनेतौ? ओ अहाँ बनेबै ने तऽ। वहाँ पर हम बनैयौ? ई हमर परसौती के दे हमरा जे काम काज ठीक से नहि होइ है आ हम एक जे सहल छी, कनको जे है हिनका होइ है कन विचार। है तऽ हम की करियै? की आँय? करियै? अहाँके तऽ कनिको बुझैके चाही ने, पबनीके समय ई साँझका औरतके टाइम खतम भऽ जेतै तब कोनो बात होतै। कनिको अहाँके विचार होइए ई पबनीके सामान सब कखनी बनतै आ कखनी जे है पूजा पाठ होतै, कनिको विचार होइ है? तऽ हम तऽ जोड़ि चित के सबटा दैये देलू, तऽ हमरा एहिमे की करैके है? जोड़े चित के दिए से नहि होइ है, एतऽ पर लाग भीड़ के जे है कऽ देबै। अखन तक जे है ठेकुआ नहि बनलै हन, हूँ? आ यहाँ फोप कटै छी का जेना बुझाइ है जे घरमे कोनो काजे नहि है आ भोगिया कहीं के। की भेल? आब करू, की बनेबै कहू। ठकुआ बनतै, ठकुआ। देखै छै यहाँ चलि रहलै हन, बात करै है। कै पर ठोकबै? ठोकबै, देखै छै ने ठोकनाइ तऽ रखल है सचवा, ओहि सचवा पर धऽ कऽ दबबै आ तुरंत जे तेलमे छन दही छानबै, बुझलियै कि नहि? लौ, हम बढ़िया। ठोकि ठोकि दै छी, अहाँ छानने चलू। अहाँके तऽ सोचैके चाही कि बाउ हमर सुकुमारि है, ओकरा कनि लाग भीड़ दितियै, भुसबाके जे रगड़ि कऽ ओकरा भुस भुसा दितियै, से अहाँ केलियै? तऽ भुसबा बना लेलियै से? कहाँ बनेलियै हन? एकटा काज है, देखै छै धीरे धीरे जे है की सब नहि केलियन, अङ्गना घर बासन बर्तन छिट्टा सजेली हन आ अभी जे ठकुआ छानेके अथी कऽ रहलियै हन। जल्दी करू, जल्दी करू। कहीं कोई विचारे नहि होइ हन का। लाउ, भेलै? होतै तब ने। अहाँ जे है सब सकाल के लेट नहि ने होतै। तऽ हम की करियै? आँय, हम थाकल मारल चलू, कहलियै कनि सुति रहै छी। अहाँके सोचैके चाही हमरा देही मेही के जे है कमजोरी, देहमे फक फक हमर शरीर करै है आ से कनिको विचार नहि, खयाल नहि। ठेकुआ से भूसबा जलरतै, छठ बिततै मजेदार, छठ बिततै मजेदार। हलिया। उगी हसे उगी आहो दीनानाथ, ठकुआ चढ़े बाजारूर, ठकुआ चढ़े बाजारूर। हये। कहू ना। अरे यहाँ गाँव ना साथे साथे। हमहूँ गाबियै। इएह दुआरे ने 10 गो बात अहाँके कहली हन। अहाँ तऽ फालतूमे हमरा बात कहि दै छी जखन तक। किया नहि कहबै? यहाँ हमरा कहलमे नहि रहै छी तऽ कहब नहि अहाँके बात? ठोकू। अरे हम छी सुनरी आ पिया है सुनरी, आ गाँव के लोग सब बन रहा बनरी, आ गाँव के लोग सब बनरा बनरी। अरे हम छी सुनरी, पिया है कसूनरे, आ गाँव के लोग सब है बनरा बनरी, गाँव के लोग सब है बनरा बनरी। हये। हाँ बौ। आई गांव के अंदर में एगो यहाँ छी सुनर कि हम छी सुनर, बुझलियै? बाकी लोग है छुछुनर, बुझलियै कि नहीं? हाँ। अरे हम छी कजिया आ यहाँ छी कबाती, आ सैया डाही मौगी सब देख देख के फटै है छाती, आ सैया डाही के मौगी सबके देखी के फटै है छाती, आ सैया डाही के मौगी सबके एगो बात देखे कहू। हमरा सिया बहू के देखे ने चाहे तू का लोग। हाँ, हमहूँ इएह बात कहै वाला छलू। जरै मरै है हमरा सिया के ओढ़ल पेरल खेल पियल नहीं सोहाय है। बेट खौकी के बेटी सबके सैया डाही के बेटी सबके। ई हमर से भुटबा भऽ गेलै तऽ की भऽ गेलै, की भऽ गेलै गे? इएह भुटबा से के नमा नमा बेटा होतै। हाँ। बेटा खाउ की गे दीदी गे? बाप रे, हाथ में घूमऽ में कते मन लगै छै गे। देखिए ना, हम कते बना देलू। गे देखी गए जा गेलिए बाजार, नारियल छूट गेलै, गेलिए आनै ला, लेट लागि गेलै। देखी उड़ीसा की सब अयो जीजाजी छी अहाँ? हाँ। अयो की रूप बनेने छियै ई? मुझे रूप का कहीं का नहीं छोड़ा, वो मुझे रूप ने कहीं का नहीं छोड़ा, मैं ठकुआ भुसबा को तोरा, सैया बंठा हमर मिल गया है, सैया हमर बंठा मिल गया। यो जीजाजी। हाँ। केना करै छी? बा, ई सब नहीं सोहाइया हमरा। हम काली की जाइ छी दीदी ओतऽ, जीजाजी ओतऽ, ओतै छठ में हम रहब आ घूमब फिरब, घाट पर हम घूमब आ हम ऐश करती। अहाँके तऽ देखै छी दोसरे रूप धरने छी दीदी गे। बहु। हर साल भी जीजाजी एना करै छलखुन ना। बहू। हाँ ये से की कहै छी? एक घानी उतार लिया हमने। ई बड़ा तऽ लाल लाल के छानू ना। एकदम लाल लाल के छाने छी। की लाना करै छौ से? आ ये ई मनसा कहै छी बौना कि से आ बौ। अगे की जान गेलिए, एक दिन गेलै गुल्फी बेचै ले। हाँ। आ ताहि दिन से आब एकरा दुनू के की छै नहि छै, एकरा उठा के घर में रखने छै, बुझली? हम नहि जानै छियै। ये ये क्या रहता? ई हमर भेलै से आया, हम भेलियै एकर बौ। आया। ई हमर भेलै भतरा, हम ओकर भेलियै खतरा। ये हाँ। अहूँ मनसा छियै या ओहो मनसा छी तऽ सएह बह केना भऽ गेलियै अहाँ ये? ये ई हमर मनसा है, ते दुआरे न करै है भनसा। हाँ। आँय? आ हम छियै खड़ा भऽ कऽ दिहो रानी छल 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 कऽ रहल ये। जीजाजी, हमरा बुझाइए कि हम अयलियै ने एतऽ तऽ जब तक हम दीदी हाथ चलि गेलियै तऽ अहाँ ने प्लान बनेने हुए की जे ललियाके बेवकूफ बनाबै छी, मजाक कऽ रहल छी ने ई सब की? गे गे, हमरा तू सिखबै छै, तेने बहिन हम तेने ओकर बहिन छै। हाँ, हैं? सुनू अहाँ, ई अहाँ पेन ओढ़ के ई सब कथी करै छी अहाँ? गे चुप। कथी चुप? कल के शौक दीदा लरम बोटी खोरे सैया नून रोटी हैं? देखी। गे तोरे शौक हो गे हैं? आ हमर शौक गेलै पानी के अथी में। हाँ? पोखरी के भीड़ पर। अय्या अहाँके मर्दावा के जे शौक होइत छै से करब ना। सतिया नहि छै, देखी ने मौगी वाला काज जे करै छै तुम। बहू। देखै नहि छी कते बाजार रे में बदर सौती। खसुआ। ई दुनू कौन है? ये ई दुनू कौन है? के रहतै? रे। ये न हमर सौतीन है। सुन ना, तोर फुआ है, तू हमर भतीजा है, भागै छथि ना तसरे बाल हम लइयो के छै रे साया बा। फायदा। हां दीदी, सुकर मना हमरा गांव के छोड़ा मनसा जे रहती है जेकरा मिर्चाई जका कुच्चा कुच दी। मुंह में ताला लगा के बाजू। बहू। हाँ से ये हमको गाली देता है। ये गाली क्या पड़तै? ये राख लगा के जी के लेबै घीच। देखी ने। हाँ। तू देखी केना केना करै छौ। रे बदर खसुआ, गाय ना पर्वत आरती उतारियो क्या कि चुमान के गीत गा दियो? हाँ? क्या कर मजा है जे हमरा से के जे है अथी गारि पड़तै? आइ हमर मजाल छौ, केना गारि देबौ? हाँ? ओकरा कतऽ कहाँ से उठा के आनि कऽ घरमे रखने छियै? हाँ। मगना साड़ी पहिन कऽ तू कोन घर सब दिन हमरा कुल ये खिए दीदी। ने रे ओ गुना भूल जेबै। सुन ना, हाँ। तो बुड़बक छै। की? ई छ ई मनसा के त भगावा के हमर चुटकी के खेल छी। के? ने ओकरा देखी ने। हाँ, करी ने कुछ। सुन ना। केकरो बाप के मजाल नहीं जे हमरा से के जला देतै एतऽ से। बहू। की कही? बहू। एतऽ से जानी हो जाओ चुटकी। बहू। हाँ हाँ से कहाँ गया? खुरपी लाबे ला गेल छलियै। हैं? करी बाजार खसाना तो खुरपी लऽ कऽ। झोटा के छील देबौ हम, झोटा के छील देबो हम। बेटा खाउ ओ की जीजाजी, गे? झगड़ा नहीं करू, ई शोभा नहीं दैया, अपनो सुधर जाओ ना। बाप रे बाप। हमरा यहाँ समझायब ई हैं? छठ के दिन छै लोग। हम अपने ठीक लिए दिए साफ आ बीए पास। तू एक हमरा पास सिखायब। छी जे ठकुआ पकबै छी आ नुआ पहिन के एकदम से घोघ तानै छी। हाँ। मरद की शिक्षा छियै? तू अपना से ले दीनानाथ के हाथ उठेबी, हम नहीं उठेब गे हैं? तऽ तू मरद के हाथ उठबै या लए सुन ना। मरद के से होइ छै। ई मनसा से सब दिन बर्तन माजबो। बहू। हाँ। हाँ। हाँ, अब कहू। दूसरा घानी चढ़ा है, अपने दूसरा मने घानी। चूल परुआ भगतौ। ये एकरा से। तऽ चुमकी में धो दी। मार। ए चुटकी में फुरका धो दी। मत चलाओ हमरा से पर। अहाँ तऽ लाज धो के पी गेल छी। हाँ? बाप रे बाप। जहिया से हम से के पकड़ लेली हन देखौ की सब देखे ने छै हमर से के, आ हमर से भुसबा नहीं तऽ भुस भुसा के रहि जाइ है। नहीं कर ना, हम छियौ ना जीजाजी, लेकिन अहाँ छौ। हमरा सिखबै है क ले। ई मौगे है तऽ बड़ होशियार है, हम मर्दावा छै तऽ होशियार नहि। कहल के कि उससे है पै से। देखिए ना की हाँ करै छौ। बहू। कहीं ना तू समझाई। जल्दी तैयारी करो छिट्टा के। हाँ। सब घाटों पर जाके है। टोल पड़ोस ठीक में है जे बहू। लोग जनता। हमरा तो सब घुस के मार देते। कहीं ना तू ही देखे नहीं छी केना। ओ जीजाजी, कहिनो नीक लगैया ई? हाँ, कुर्ता पैजामा पहिर लिउ ना, जाउ ना घाट पर। दीदी तऽ पाबनि करे ला जीते छी। चुप रहू, ज्यादा हमरा नहीं सिखाओ या पढ़ाओ। अखनी हमरा पाबनि के जे है टाइम पास भेल जाइ है। और जल्दी सबके छिट्टा कहियो ना सम्हारो। अपना घरे जातै, घरे ओकर मौगी नहीं होतै, ओतऽ अपन पका पका देतै रे। जो ककरो घर में आग लगेने छै, ई नीक नहीं होतौ, तू देखिए। तू काफी सैतै छी एनिया। बहू। है? ये मौगी कौन है? रे, ये है ना हमर है का। हम्म? तकरा निकालो है घर से। जाला ही। तोरा निकालबो, हमरा घर में घुस के ठकुआ पुरुकुआ करै छियै, कनिया लग के रख देले जाइ छी। आई रहै देख। छियै। हरा खटखट नहीं कर, हम सहल छी हैं। तऽ हम नहि छलियै पाबनि करै लए जे तू एना एना करै छी से ओकरा लऽ कऽ। बहू। हम चाहै छी हमर सैह के उमर जे है दंदनाइत रहै, बढ़ैत रहै अहिना सैह के उमर, आ हम दुनू आदमी छिड़हरा खेली। एगो बात कहू? बहू। जे ठकुआ अहाँ से जरैया। बना लेलियै या हमरो दीदी जे ककरो कथी लोहा। ठकुआ जरै है? हैया लोहिया वाला ठकुआ उल्टाउ ना। दीदी के कथी? ई ठकुआ। ओकरा उल्टाउ ना की कहै छी, माथा हमरा पच्ची कऽ दै है। आ लिअ। एकटा क्या काम रहै तब ना बीच में जाके जे टांग अड़ा दै है। हमरा तऽ कुछो समझे में नहीं आबे। हम कहलिए कि जाइ छी दीदी गाम, छठ में ओतै रहब, जीजाजी के साथे छुरछुरी फटाका घाट पर छोड़ब, घाटे घाटे घूमब, मजा करब, ऐश करब, मन लागत। की जाने गेलिए जीजाजी हमर एगो सैह बनेले। कहलियौ नहि तोरा क्या? जे दाइ के हाँ, बहू। देखी, ई से करे लए जइबै आब। जल्दी चलो ना घाट पर, लेट होय है। इहो सब ठकुआ सब सैतियै। तऽ भऽ गेलै तऽ ठेक नहि रखू ना कोनिया में। ला ला। कोनिया में रखू। देखी। देखी केना करै छै। आइये तऽ पानिओ में ठाढ़ जीजेजी हेतै। देखी ने तू। हाँ, हम जे पानिया में पानी में ठरिया दऽ कऽ आ दीनानाथ के कहबै, हे दीनानाथ, हमर सैह के उमर जे है एते बढ़ा दऽ जे दुनू आदमी के जे उमर खत्म नहीं होय। हाँ। आ हम दुनू सैह बौजे अहिना दनदनाइत रही आ छिड़हारा खेलैत रही। हाँ, आ अहिना जे सैया दाइ बेटवा दाइ जरैत रहे मरैत रहे। आइये। हाँ। हमरा ला किछु नहीं मंगलिए, कम से कम हमरा दीदी ला, अपना बहन ला तऽ मंगियाओ। के? हमरा बहिन ला। और के? एकरा मुंह में नहीं ऊक लगा देबै, मुंह ने झरका देबै। तोरा मुंह में हुक लगा देबो, उधर से छियो। ये दीदी। के? ओ। गे हमर इयरबा है, भतार है, हमर से है, हम छे करबो। हाँ। दीदी के। और सुनबे। बेसी नहीं बाज, ऑपरेशन के दे छौ तोर, हमरा तऽ अपने मन नहीं लड़का लगैया। पर जरौना के घर सुन में ना। की जाने गेलै धोचिया बैस। के तऽ सहन मिल गेल। बैस। से। हाँ बहू। जल्दी चलो ना, फक फक कर रही है, परसौती के दे है आ हमरा बिना मतलब के बजा देलक। एकरा तऽ बुझल है ना कि कनिको कुछ कह दै है, कह दै है कोई तऽ हमरा जे बजे के भटभटी लागि जाइ है। नहीं बहू, चिंता नहीं करू अहाँ। अहाँके हम पाबनि खत्म होइते मात्र एक किलो के हॉर्लिक्स डब्बा आनि देबै। 1 किलो नहीं, 2 किलो हॉर्लिक्स लिख दियौ ना। 2 किलो? 2 किलो आ दूध के उठाना से लगा दियौ। अच्छा, जरलाही काकी के हम कहि देबै। हमरा दिन के जाय बार्लिस। हाँ। बुझलखिन? हाँ। आ रात के सबुरदाना बना के दूध देह में काबू होतै आ तब लड़बै सैया दही बेटवा दही से फरिया लेबै। पबनी के ओरियाबै छियै, दोसर के साय बेटा के चिबाबै छियै। हाँ? ये किया ने, किया ने चिबेबै? चल हम हमरा से के देखल लोक डरै है मरै है। चल अपना गाम दुनू बहिन ओतै। जहिया से हम दुनू बियाह केलू तहिया से सब एनाहिते जरैत रहै कर। से। हाँ बहू। जे अखनी लेट हो गया, छिट्टा उठा के कखनी जाएगा घाट पर? चलो ना आब। एहन करू ना। हाँ कहू ना। जल्दी सेनुर लऽ के हमर लीलार के भरू ताकि हम छिट्टा लऽ के घाट पर जाए। ठीक है, हम तुरंते आबै छी। हे रुक जाओ। भगवान, केहन दिन देखै लए हमरा तू बैठै नहि छौ, हमरा तू लऽ किया नहि चलै छौ ऊपर? जे धोचिया के देखै छी, देखै तो मौगिया हनात की की करै ये दीदी, छै। हमरा बुझाइया कि आब नहि हम जीजाजी जीबो के ना नहि। जीजाजी के उ बौना मत मारने ने छै बुझाई। की जानिए। अहिना गया, अहिना बहुत। छछना फटतै। फटतौ गे गे छछना फटतौ आ बौ। कलेजा दर दर दरकतौ। बौ, नहीं बाजू एते अल्लाह बौ। हाँ से। हाँ, कनी माथा उघारू। भरो हमर माँ सदा सुहागनी काबर मुझको दे दे मेरी साजना भरो मांग मेरी भरो सैया मांग मेरी भरो सैया मांग मेरी भरो। दीदी, तू की सुहागिन रहबे, अब तऽ जीजो जी सुहागिन भऽ गेलखिन। जे ओ तऽ सोहागिन भेलै, हम अभागिन भेलियै, की करियै? भरो मांग मेरी भरो सजना। ऐसे देवता अहाँ हमर दीनानाथ छी, हमरा यहाँ चौठी चाँद छी, अहाँ हमर सूरज देवता छी आ यहाँ हमर जे है छठी मैया छी। बुझली, हमरा यहिना यहाँ लीलार के भरैत रहू ताकि हमर जिंदगी सनसना के ऊपर बढ़ैत रहे आ हम जे है यहाँ के सेवा सत्कार करैत रहू। जय हो श्या देवता। बौ। हाँ। अब देर भ गेलै, चलू ना घाट पर। तऽ चलो ना, चुनरी लाबो ना, कहाँ है छिट्टा के ओहार करबै। चुनरी हैया है। ओहिना जे है सैया डाई भैया डाई सब जे बौ, जब तक जरतै, बौ, मरतै। ई ठकुआ उतार लेते हैं अभी। लाबो ना जल्दी, कोनिया में दौथ ना, भूख से हमरा बजल ने जाइ है, 3 दिन के थी सहल। उठाबो से, उठाबो ना। उठाओ। ई सब एक बेर छिट्टा में धरतै आ छिट्टा के सूत। चलो ना। चलू। और सब ठीक भऽ जेतै। काचा केरा बासा के बहंगिया बहंगी लाचा काता जाय। बहंगी लचकता जाय। अरे बाटा रे पूछई हे बटोहिया बहंगी के करा के जाय। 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 अरे काचे केरा बासा के बहंगिया बहंगी छठी मैया के जाय। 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 हे छठी मैया, हे दीनानाथ, हे सूरज देवता, हम तोरा कल जोड़ के प्रणाम करै छियौ कि हमर जिंदगी आ हमर स्या के जिंदगी दंदनाइत रहै। अहिना जोड़ा नारियल आ जोड़ा भूसबा हम चढ़ेब, बुझला कि नहि? आ साले साले हम हिनकर पूजा करबै। ई सब हंसै किया छथिन कह? हमरा लाज लगै है। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।